बर्तन भाड़ा माजि लै छी एतबे है नहि तब जाकऽ सुति रहबै। जगरना के जगरना भऽ गेल झूठे के बियाह शादी लोक कहै है बियाह शादी में अपनो मन अथी भऽ जाइ है जे गी जे बजते के बजते कान में झड़ पड़ै छल हमरा 2 दिना से। एको रत्ती हमरा मौगी के ध्यान फिक्र हबे नहीं करे अपना राजकाज पर। भाई घर एले त सेट जते है जा देखी अखिन तो है काम में बिजी। हाय रे तोहर एनर्जी कते हुआ खरीद दे हम एनर्जी खाइ छे खूब रग रही छे। कहां रगड़ देबै? हम तो तोरा रगड़ देबो। आगे तोरा घर पर चिंता हो कि नहीं? बियाह शादी खत्म भेले आब घर चलबे कि है जत रगड़ रगड़ के मजबे? हां त कथी खाइ छी अपना भाई घर के त मजो न अपना भाई घर के आय तोरा घर के कहूं खाइ छो त बैठ के आइ के त 4 दिन हफ्ते से त खैले आ 5 दिन औरो खैबे त अब ये चल जेबै। अहाँ के मन कथी है? कत जाछि त रह नै दै छी भाई के बियाह में आयल छी। बाबू चले घरे से फोन केने जे दुनु प्राणी गेले तो करंट जगह सेट गेले सार गार बात पड़ी छल हमरा। हम नै जानी चल आई साँझ में चल। हम नै जेबै। चल आई साँझ में साँझे में चल भाई के कह दही आ 2 दिन के बाद फिर चल अभी चौठारी होती त आ फिर हम चौठारी दिन अइबे त कई कत तू अमेरिका रहै छे? हां 2 गांव हट के तोर घर हो कतो जाय छै त एनो हर हां जा न जखनी मन तखनी चल जेबै। आ हे मुहे मुहे कहै छी नहीं सुनै छे जो जाग कही के भोजाई के जे हमर मेहमान पिताई है जे कहल के जाय ना जाय छी ना बर्तन धोबे तब ने जेबै। अब धोते ने वो करे किया ओरा हर हर खटर नहीं करू कनिया आइले घर में से कह देनी। हां सब सब नकदी खा के करे छी नाटक त मन नहीं भरैया। ए ककर कोन सार के पीलियो हम? हैं सार हजुरमा 200 रुपया देलको हमरा बराती में केला दे तू से सार के खलर उधिया गेल हो उ त सार हम धइन के चल ले से बहुते नहीं त सार के हम एतिए नहीं नहीं एती त कथि एकरा भाई के या जाछि भौजी के का धो लेलिए बर्तन ओनहर जाली वाला सोमवारे पर हम कोनो न कोनो कांड क दितियो तो सार हम कनी स्थिर रहियो तै दुआरे। आ जल्दी जल्दी विदाई के बाद जल्दी कर नहीं तो सकले नहीं रह जो हमरा अपने जाय पड़ती ने नहीं हर बरे ते मोगी है जो सेटी जेते। आ बुआ आय मेहमान के पिताई छल ये भौजी? हां पिताई घरे जाइला अब तो बियाह शादी खत्म भइए गेले त हम चल जैती। बौआ कनी दिन रुकू न अब कनिया एबे केलै य त कनी दिन रहिए जाओ। पिताई घरे जाय लागी चल जाइ छी हम। आइए बौआ आ छोटकी भौजी कथी सोचत जे बोलू हम एलियै य आ की कहै छै हमर ननैद जाइय नहीं नीक लगतै न ओकरा। ये भौजी हमरा त मन 2-4 दिन रहती भौजी जरे गपशप करती हे अहाँ कहीं न ओकरा से 2-4 दिन रह देती कनी फुसला एलै मेहमान मेहमान की बात 2-4 दिन कहीं और रहब रह दियो महीना भरी रह दियो अतै। आइ मेहमान कैले पिताइ छियै 2-4 दिन रहते और बौआ अहाँ के कोनो चीज के दिक्कत होइया से नहीं दिक्कत होइया त हमरा कहू न हम भौजी लागब न हमरा कह सकै छी अहाँ। ये भौजी सुत बैठे के हमरा दिक्कत नहीं है हमरा घरे मार जाली है नहीं दिक्कत है न त एमे अहाँ दुनू प्राणी सुतब राति से हम व्यवस्था करा दै छी। अहीं अपना मर्दावा के फोन कर के विदेश से मंगा लू रहब दिनो के चिपकल घर ने कैला मना बज छी। भौजी आइ अइबे कैले छोटकी भौजी त ओकरा जरे कनी बैठबै बात विचार करबै मिलान करबै तब ने दोसर दिन आइबै त हमरा मान। हां आ तेकर बाद चुठारी के बाद कनिया जेबो करते अपना घरे त ओकरे लागल तू चल जिहे महीना दिन तक कटे जतु तोहर ओना कैलो बजै छियै घुरियाइए जाय हे ओना 10 हे चुप घुरियाइए जाय हे अहाँ आर के त काम काम के चिंता नहीं है हमरा घर पर कते काम है से बुझल अहाँ के। है सार के कोन सार भोकरे ये एते कैस के कहता और के सोर दे मुहे कहू त और बात हमर बुझबे नहीं करब। हौ my काइन दिए सार कम पड़ी थो तो आवाज कैला त चिकरी छ तो रे सार बहिन के जे जे पोस के रखले छी घर जते कि न जते यार आई जरा तो ये जइबे न कैला हला छी भौजी सुन त तोरा बड़ लेट होय छ त जाना होय के रोकने हो तोरा सार तू तो हमरा बजेबे नहीं कर सार। हौ त तोरा कहां बजैलियो ह सार ओरा तो तोरा हमरा पीतला रहला। हौ कथी ला पिताई छ हमरा पर बराती पुगे से पहले होटल में बैठल रहे आ तब कैला पितलरी हो रे सार उ त तू हमरा पूरा कर ले अखनी हमर फर्ज बनी छल कि ने भौजी? हां दी दवाई के फर्ज बनी कि ने बन है? कथी फर्ज? जे लड़का के जे बॉक्स पलंग देने है हाँ। उ सेटिंग के करती कर हम करती उ हमरा सार 2000 रुपया देत हां अखनी हम 2000 के खरीदी पीती कि ने आ से सार अपने सेटिंग के सार आराम करे दुनु प्राणी रे सार। ए से बात के दुख लागल छै? ओतने नहीं हाँ। ओतने नहीं सार हमरा कहलक आब घुरती त 500 देबा दारू पीला दारू पीला नहीं देलक चट सीना गाड़ी में बैठ गेल लड़की के देखते माता। ये एगो बात कहते ये तो छोट छोट बात लगे त घोल करै छी नहीं सुनैत होती भौजी। आइए ओते बात नहीं तू चल लड़की। ये अर्जुन मां यार सुन देखो धी जमाइ छी बुझलियै the दियो 2000 रुपया हाथ में पकड़ा दियो नहीं तो भाग जते आ बउओ के कहि जाइल। चुप भौजी जाय सार के त जाय दियो कथी है हम बियाह के एलियै कि कोनो एटीएम बैंक ल के एलियै सार मिनटे मिनट पर हमरा से 500-500 रुपया मांगिया। ये बउआ कर अधिकार हो है त ये ओकर अधिकार है त कथी ओकरा पछाड़ी हम कंगाल भ जाओ। अरे सार ए सार के कहू कंगाल भ नहीं चाहे सार तोर 2 रुपया हमरा हम अपने कमा अपने उड़ाए। अब चल मुगी चल तू चल सुन भौजी। हां पोखरी में माछो हम 2 किलो कह देलिया तब एक जीजा सब त जाय है 1 किलो कम कह छी कह दिया नहीं। अर्जुन कथी कहलगा माछ तू त जाय छ त अब कथी 1 किलो कम करबा पड़ते। दूर सार के कहे हम जाय छी हम कहां जाय छी। कर फुट्टा माछ के नाम सुनते एक बेर पूरा प्लान चेंज लेबर चट्टा हबे करी सब दिन से खानदानी नहीं जेबै अब मेहमान कैला जे भौजी। अर्जुन कही माछ लबे त माछ माछ आइतै त तैर के नहीं चटते रात में माछ खा रात में भरि मन खा एगो 2 सेंटी मंगा दिया। हां मंगा ए सर 4 सेंटी मंगा देबो। चुप ना अर्जुन खिसिया गेल। हे चुप कथी हम खिसिया जाए नहीं नहीं तू ही कहता लबका कनिया ले आई है आ तब एना हर हर खटखट करबो त कथी सोचती हो से बात सही है। रे भाई जो एकर बानी है घिनवा के सब दिन से एकर खानदानो के एहने बानी कनी नीचा भक बाज न कनिया सुन सुन। अच्छा या भौजी सुने या तोर बोली नहीं जाय जाओ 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 बुआ जाओ वहां जाओ जो भाई सुन के जो है जो सुन लियो त हम नहीं लकवा से चेंज कर देबो। माछ लाइब माछ बनाबा सब ये कुछ चाहिए कनिया के त कहब हमरा हला के आ मेहमान कहलो त घिनाबै छियै से की कहै छै 2000 के बात है न कहलियो पलंगड़ी त हम the देबो ढौआ चल लेकिन आ नहीं घिनबो। कोनो बात नहीं है पेटी वाला माछ कनी मटकर वाला माछ कह रुक भौजी चलो हम आबै छी होतै होतै हेतै जेबै घरे कैला कैला माछ खाब तब जाब आब जरली बच्चा तेहने बाप भाई होते नहीं अपना छली बच्चा एक नंबर के आई जते घिनवा रही एक रति लागी त ससुराल रहल छी त तोरे खाई का अधिकार हो खाली हमरा ना हमर त हा अधिकार आ तू त कहै छली चल माछ के नाम सुन त जीव पानी में से गिरल। ते तू नहीं बाज काल भोरे जेबे। हां आ रात के माछ जते भरी उबेर गेल तू ना से धली एगो पन्नी में भात के आ माछ के कैला घरे खाब ने देखो फुट्टा हमर बाप भाई नहीं खाए तो आय हमर भौजा सब नहीं खाए तो तोरा लगे मोटरी बांध के दे तू खा अखनी झो ढवा झरल है किन किन के लपत्या खेत हट जा भौजी से भेट कर बेसी बात नहीं होता। अर्जुन के कह पड़ती माछ कखनी लपते नहीं लपते। सार घर त सटल है ई सार एक मिनट में घर सटा ले आप। अर्जुन अर्जुन हो कथी आयो अखन निकला न अर्जुन कथी तक छ नहीं कहलिए माछ लाब नहीं जेबा कहियो बहिन के जिंदगी में माछ खैने छा कि नहीं खैने छा। अरे सार त तू कहली गो माछ लेब काट आनि दै छ चुसबा तले आइ कैला ओते गरमायल छ है त तू हुल दबर केना घुस जाइ छ। सार हम हल्ला क के घुसलिए भूल दबर घुसलिए हम कथी सोचते हमर कन्या के नहीं ओकर जीजा नियत के नहीं ओकर कहता रे सार रे सार त हमर सरोजनी त सरोजनी से हम भरि मुट्ठी बातो नहीं करू नहीं त जा रात में निकल जा जा घुसा घुसा सार मना केला करी छ घुस न जा सार बेसी बाबा त घुसे जब हम सार के कोनो ठीक नहीं ओ कथी भेलो माथा दुखाय तोरो पता हो जगह ना है सुते न दा। और तू सुती है माछ के ढुआ दादा ना माछ लेने अबै छियै तले बनाबू पड़त ने फेरो हे हम धोआ the देने छी फोन करी छ ई वाला नंबर हो। हाँ। जा 4 किलो हो तो 6 किलो हो तो हाँ। जते तोरा जुड़तो ओते कोची लिहा सार जत जत हेते हेते सु आराम कर आराम कर जा। बाऊ बाऊ कत से चल अली सार के उठा के केस बान्हि दै छी आ की कहै छै हाल हाल के ना की कहै छै कपड़ा साड़ी धो देने छी बुझलियै ओ पहन लिअ। भौजी नहीं पहनब साड़ी ये पहन के चलि जाइ छी कथी होतै है की कहतै जे बोलू नहिरा में एकटा साड़ियो ने जुड़लै देखी त गर्दा माटी के समय है बुझलियै नया साड़ी पहन लुआ झुटे के गंदा भ जेतै। हमर सास ससुर के कहबै कि देलकै हमर भौजी सब। हां त ओहे बुआ देखा देब जाइते माता जे देलकै कहि क आइए आ सब कुछ सैत के देलियै कि नै बैग में? सब कुछ धऽ लेलियै है, साड़ी पहन के चलि जाइ छी। परुकिया धऽ देने छलियै पन्नी में, धलियै कि नै? हां ओहो धऽ उहे त नहीं त साउस अहाँ के उलहन दिए लगैया जे बोलू की कहै छै कुछो नहीं देलकै ने। आहे बा अखन तक मंग ठीके मंगा होए यो मेहमान भ गेलै। हाल हाल के गनी बांधि दै छी केस बौआ के। औगताइल है बेसी है भौजी, 4 बजे भोर से हमरा ठठिया बही चल न मौगी उठ न मौगी। देखी देखी तू अब हमरा बबै छै गे, तोरा नहीं उठे ने तो 12 बजा देथिए, तू एते सवेरे उठते। देखी न समय कत से कत बेर गेलै त गेलै बेर त कथि भ गेल? आय रौदा होई निकल न सवेरे से काम निकल न। एक त कहले खाना खा के जाइले त खाना खा के नहीं जाइ छियै। छोड़ू न रात के माछ हमरा ठीक है खेले छी। चलू भ गेल बैग बैग पकड़ो बैग पकड़ो। माछ के रस है, माछ के रस चूरा खेबै? रस चूरा हम नहीं खाए, बहुत खेने छी त। आ ये ना केना पीस पूरा निकालि लेली से रस मात्र छोड़ देने छियै। पीस रात खत्म भ गेल। बसिया खुसिया कहीं कोन देलिया? एगो मूरी है एगो कुटिया है भ गेल। त देलिए ने कथी धले ने बैग में मुच्ची रखै ने बेइज्जती करैबे कते कोई घर में खैते ने। आइ फिर तोरा अपने ला चिंता होई, फिर अपने ला चिंता। भाई से हमरा भेंट कैले पहिले जा भेंटो निकले। अब पहिले ला ना बैग ला ना भेंट कर छी ना तू भेंट क कहिया ना हमर सब चीज रेडी है। जो तू हम नहीं जब गेट लागल तो अपने चल हम जाओ तू तू चल हम चलै छी। हां भौजी से हमरा भेंटो भइते ना। ओए देख से ल ले ना रुकू ना देख सकले पहिले भाई से भेंट कर तब ने जा जा भेंट कर ले कल कल चल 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 हला करियो ना तू कही हम यहाँ लग गया अपने साला करियो। भाई रर्जुन सुतले छे? भाई भाई जाओ दिन तू कब खोली है? सरोजनी ए सरोजनी ऐसा फांसी लटक के मर जाओ घर में। अरे भाई जाय जाय छी कनी खोल ना भेंट घाट करब। जाय के त जुओ ना नहीं खोले है। खोल अरे भौजाई से भेंट कर भट सुतले कनिया जो देखियो अपने से कहीं सुतले है। हम कथि करिए रे नहीं भेंट कर देबे जाय छु आब आब कहिया आबो कहिया नहीं है भेंट ले। हे हम त कहै छु गोर लाग के आइ के बाद तू दुनु कहियो नहीं आई है। हे अइबो करिए त ऐसा काल के लकनी है। रे भाई त नहीं भेंट कर देबे भौजाई से हमरा नहीं एबो एकरा लग के गे गे ओकरा माथा दुखाई है बजबा जेबी तू तू दुनु प्राणी त बजा के रे छे। अरे सार रे सार सरोजनी अनाथ है सार दू बोली बतियाए नहीं दे है घरे चल जा फोन पे 1 घंटा 2 घंटा 4 घंटा जते बात करे के हो तो हम करवा देबो। जा जा तू सब जा। ले जा भाई एने सार कसाई कथि करबै जो भाई जो तू आराम कर जाय छु हम सब ओहे लागी कह आयल छै। जो रे जो सार जो जो बहू के टांग जती जो सार। हौ हम त जइबे करबी तू सब जान त हम सार जे थोड़ी रहबो। भौजी लाव बैग ये आइ रे आइ आइली। अरे भाई त दूरी छकाई तू हमरा नहीं देली कहली देबो बहिन कहाँ देले? आई गे सब अखिन ते फरिया लेबे दोसर बेर नहीं आइबे। रे सार तूहे त कहै छ से बोला दोसर बेर नहीं आबे त हिसाब बारी कर ला जे है हमरा कन्या के से द त अपन नहीं एते। हौ कथि कर्जा लेने छिया जे हिसाब बारी मांगै छ सार जे विधि विधान तो तू नहीं देबा? अच्छा नहीं देबो हम कुछ नहीं देबो। हे ओकरा पित लहरल छै मेहमान कहै छै मौगी के हम एकरा हम ताई दिन समझाबै छली तू नहीं रह नहीं रह। बौआ बौआ आ हम हम दै छियै ये त भौजी से कहली भेंट कर बिछड़ा नहीं भेंट कर दै भेंट करते उ तोरा कोनो जरूर नहीं चल हम 2000 रुपया दै छ भौजी नहीं नहीं ले हमर कन्या चल। ओ बा हमरो माथा फाड़ देलक सार गेट में करंटो लगवा वाला रहती त लगा देने रहती जहाँ कोई थी त अपने करंट में। आ सुनै छी बियाह हो ना सम्हरतै सार 10 बोतल दारू पीने रही हम तब बियाह के सम्हार लेली आ तब अर्जुन भाई बहू के देखे आइ देखो त कैला छै तोड़ दो रख रख बुआ ओना नहीं करू नहीं निकलो हेतै भौजी त चलै छी हम सब हेतै मेहमान गलती सुलती माफ करब। हां माफे रहत हम अहाँ लय आब लेकिन ओइ सार ल हम नहीं आब। अखन नहीं होई ने ओकरा धिये ए सार के बहू मिलते मात्र हमरो बिसरि गेल भेल। चलू ना चल धर बुआ धर भौजी धर आ गोर लगू ना भौजी। ए भौजी खुश लू निक सर हम देखबै सार के हेतै देखो इहो जे है अर्जुन मो एकर ती नहीं सोचे है धी जमाई है केना बाजबै से एकर ती मतलब नहीं। अर्जुनो कथी करते हेबे करे मेहमान लोभिया हम झेल लै छियै सब थोड़ी झेलते। देखी तऽ कनिया अखनी तक सुतले है, देखी फेर सुति रहले बुझाय है। बौआ यो बौआ गे जो ना दीदी माथा दुखाय ओइ सार लेखा तू बन गेले। ये अर्जुन हम अहाँ के भौजी छियै। ए बाहर के लोग त बाहर के लोग अपनो घर के आदमी नि चैन से रहत है। आइए सुतलिए त 8 बज गेलै। देखियौ त टोला के लोग सब अबै है कनिया के मुंह देखे के लागी, कहियो न नेहा सोने के तैयार होय के लागी। कनिया के मुंह चेंज भ जते कोनो से। पागल छियै जब विध है से विध नहीं करते। अखिन ता मुंह कान फूलल फालल सुते न दियो। हे भगवान ये कहियो न नेहते सुनेते त मुंह कान फ्रेश भ जेते ठीक भ जेते। हम कह दै छी ओना त सुने लेलके आधा से बेसी। हां कनिया उठा उठा कते सुतबा टोला मोहल्ला के लोग की कहता। उठू उठू जा दे सब धिया पुता है हमर घर में।